नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब कोशिश कर रहल छी कि मिथिला मैथिली से जुड़ल ओहन विषय के अपने लोकनिक सोझाँ लऽ कऽ अबी जे आइ धरि वीडियो के माध्यम से आलोक में नहीं एलै, जाहि पर विस्तार से चर्चा परिचर्चा के जरूरत छलै ओ चीज नहीं आबि सकलै। दूटा वीडियो में अपने सब देखने हैं, एकटा में खंडवला राजवंश पर हमरा सब विस्तार से बातचीत केलहुँ, तो दोसर में जे छै से विद्यापतिक जे वंशावली छलनि हेँ तकरा हमरा सब विस्तार से एहिमे बातचीत केलहुँ। हमरा सब एक पलायन के दंश झेल रहल, पूरा संपूर्ण मैथिल मात्र जे छै से पलायनक दंश झेल रहल छथि। ओहिमे सबसँ बड़का जे दिक्कत भऽ रहल छै, सबसँ बड़का जे हमला भऽ रहल छै, सबसँ बड़का जे जगह पर चोट भऽ रहल छै ओ अइ हमरा सभक संस्कृति। कारण एहि दुआरे जे हमसब पलायन भऽ कऽ शहर दिस आबि गेलहुँ, अपन जे संस्कृति छलै डीह डाबर गाँव इत्यादि ओकरा सबके हमसब गाँवमे छोड़ैत आगाँ बढ़ि गेलहुँ। दोसराके संस्कृतिके एहि तरहें जे छै से अपना संस्कृतिमे मिझर करबाक कोशिश केलियै या ओकरा संस्कृतिमे अपना आपके एहि तरहें सनियेबाक हमरा सब कोशिश केलहुँ या कऽ रहल छी। ओकर मूलमे जे छै से अपन जे अस्तित्व, अपन जे व्यक्तित्व अइ से कतहु ने कतहु खराब भेल जा रहल छै। व्यक्तित्व मतलब एहि तरहें जे मैथिल जकर अपन एकटा इतिहास छै, जकर अपन एकटा गौरवशाली जे छै से कृतित्व रहलैए, ओहि कृतित्वके हमरा सब कतहु ने कतहु जाकऽ तिलाञ्जलि दऽ रहल छियै। हमरा सभक ई इच्छा भेल, मिथिला मिररके टीमक ई इच्छा भेलै जे किए नहि एहि बन्दीके समयमे, एहि लॉकडाउनके समयमे हमरा सब ओहि सब चीजपर चर्चा करी जे हमरा सभक तत्वमे जे छै से रचल बसल अइ, जाहिसँ हमरा सभक शरीरक संरचना भेल अछि। गोत्र, ब्राह्मण या कोनो भी जे लोक छथि हुनकर एकटा गोत्र होइत छनि, हुनकर एकटा मूल होइत छनि। प्रायः सबके बुझल हैत जे गोत्र जे छै से कोनो ने कोनो ऋषिके नाम पर होइत छनि। अर्थात ऋषि के जे गुरुकुल के परंपरा छलनि हेँ, समय दर समय जे ऋषि होइत रहलथि ओहि ऋषि के ओहिठाम हुनका सानिध्य में जे सब रहलखिन ओ ओहि ऋषि के जे छै से सानिध्य लऽ कऽ हुनकर गोत्र ओहि तरहें आगाँ बढ़लनि। ई पंजीकार लोकनिके कथन छनि। तकरा बाद ओहिमेसँ फेर मूल फुटलै। ई राजा हरिसिंह देव के समय से मूल के परंपरा के शुरुआत ओहिठाम से होइ छै। बाबा मुक्तेश्वर नाथ के दरबार से सतघारा से जुड़ल ई चीज छै जे हमर एकटा वीडियो छै बाबा मुक्तेश्वर नाथ के, ताहिमे एहि चीज के जिक्र छै, ओ अपने सब देख सकै छी। तऽ गोत्रमूल, मूल के मुख्य कारण ई छलै जे मूल मतलब एक गोत्र में जँ विवाह नहि होइ तकर बहुत बड़का प्रमाण जे छै से आइ विज्ञान ओकरा ई टेस्टेड कऽ कऽ देलकै, जे प्रमाणित कऽ कऽ देलकै यऽ जे कतहु ने कतहु ओ खूनक सम्बन्ध होइ छै और खूनक जे सम्बन्ध छै ओहि सम्बन्धमे विवाह केलाके बाद जे संतान उत्पत्ति होइत छै, उत्पन्न होइत छै, ओहि संतानके जे छै से बहुत नानान तरहक बीमारी होइत छै, ओ मेडिकली जे छै से फिट नहि भऽ सकैए। आइ हमरा सब शांडिल्य गोत्र पर बात करब। शांडिल्य गोत्र मुख्यतः एहि गोत्र के 3 प्रवर होइत छै। आ प्रवर मतलब जनउ जखन पहिरैत छी तऽ जनउ में पूछल जाइत छै जे कै प्रवर होइत अछि, 3 प्रवर कि 5 प्रवर। तऽ शांडिल्य गोत्री जे लोक सब छथि तिनकर 3 प्रवर होइत छनि। ताहिके बाद अबैया मूल और मूलक ग्राम। तऽ मूल जे शांडिल्य गोत्र के जे लोक सब छथि ओ कतौ ने कतौ तऽ जाकऽ बसल हेतथि। तऽ ओहिमे जे पहिल व्यक्ति कतौ जाकऽ बसल हेतथि ओ भेलै मूल। ओहिठामसँ मूलक ग्राम फुटलै, कारण आब जे व्यक्ति कोनो गाँवमे जाकऽ रहि गेलथि ओ शाखा बढ़लै, तऽ ओहिठामसँ चीज आगाँ बढ़ैत गेलै। तऽ शांडिल्यमे सबसँ नमहर जे छै से अहाँके सोदरपुर अबैत छै। आब सोदरपुरमे जे जाकऽ बैसला ओहि टाइमके वंशज पुरखा, आब सोदरपुरसँ सोदरपुरिये फुटि गेलै मूलक ग्राममे। ओहिमे 24-25 टा अबैत छै। तहिना सरिसब छै, तहिना पवौली छै, तहिना जजवाल छै, तहिना खंडवला छै जकरा खरौरे सेहो कहल जाइत छै। तऽ अहिना अहिना कऽ कऽ जे छै से एखन हमरा लग जे पोथी डॉक्टर शंकर कुमार मिश्रके अछि, अपना पोथीमे पंजीकार छथि, पजियार छथि, तऽ ओ शांडिल्यमे 45 टा अलग अलग जे छै से मूल देलखिन हेँ। एहि मूलके विस्तारमे जे छै से हमरा सब चलैत छी जे कोन कोन मूल छै और कोन कोन मूलक ग्राम छै। तऽ देखल जाय शांडिल्य गोत्र 3 प्रवर और एहिमे मूल और मूलक ग्राम। हमरा सब सोदरपुर दिस अबैत छी और देखैत छी जे सोदरपुरसँ केना मूलक ग्राम जे छै से अलग अलग फुटलैए। सोदरपुरसँ सोदरपुरिये सरिसब, सोदरपुरिये जगौर, सोदरपुरिये मानिक, सोदरपुरिये दिगौन, सोदरपुरिये कटका, सोदरपुरिये गौड़, सोदरपुरिये सिंगरबाड़, सोदरपुरिये रोहार, सोदरपुरिये महिया, सोदरपुरिये छाजन, सोदरपुरिये सुंदर, सोदरपुरिये वेहरा, सोदरपुरिये हसौली, सोदरपुरिये हाटी, सोदरपुरिये सुखेत, सोदरपुरिये राहर, सोदरपुरिये रैयाम, सोदरपुरिये वाली, सोदरपुरिये कटमा, सोदरपुरिये भखरौली, सोदरपुरिये कन्हौली, सोदरपुरिये खोइर, सोदरपुरिये तेतड़िहार, सोदरपुरिये धौल और सोदरपुरिये एकडीहा। ई सोदरपुरसँ एतेक मूलक ग्राम जे छै से अलग अलग फुटैत गेलैए। आब हमरा सब दोसर मूलमे चली जे अछि सरिसब। आब सरिसबसँ केना अलग अलग फुटलैए से देखल जाय। सरिसबे खांगुर, सरिसबे कन्हौली, सरिसबे सकरी, सरिसबे छाजन, सरिसबे बघवास, सरिसबे जोंकी, सरिसबे सरिसब। अगिला मूल अछि पवौली। तऽ चली हमरा सब पवौलीके देखै छियै। पवौलीसँ पगुलवार बढ़ियाम, पगुलवार रघेपुरा, पगुलवार जगत, पगुलवार बछौनी, पगुलवार धेनुक आ पगुलवार राज अबैत अछि। अगिला मूल दिस चली खंडवला, जकरा पहिले कहने रही खरौड़े सेहो कहल जाइत छै। तऽ खंडवलासँ केना ई अलग अलग भेलैए। खरौड़े भौर, खरौड़े बेहट, खरौड़े गढ़, खरौड़े देउरी, खरौड़े खुट्टी, खरौड़े एकम्मा, खरौड़े देसुआल, खरौड़े गुल्दी और खरौड़े हड़री। अगिला मूल अबैत अछि जजीवाल। आब जजीवालसँ केना केना ई आगाँ बढ़लैक अछि। जजीवारे उदनपुर, जजीवारे जमुनी, जजीवारे पचही, जजीवारे दिगौन, जजीवारे ब्रह्मपुर, जजवारे भड़गांव। अगिला मूल अछि गंगौली। आब गंगौलीसँ केना एकर विस्तार भेलैक। गंगौलीवार सकरी, गंगौलीवार डुमरा, गंगौलीवार देसुआल, गंगौलीवार धनौजी, गंगौलीवार नगवास, गंगौलीवार सुरकेन, गंगौलीवार अपियेनी, गंगौलीवार अहियारी, गंगौलीवार पचही और गंगौलीवार डफरा। तकरा बाद जे छै से अगिला मूल अबैत अछि दहिभतवार। आब दहिभतवार जे छै से केना केना आगाँ बढ़लैक अछि ओ देखल जाय। दहिभतवार नरौछ, दहिभतवार दहिभत, दहिभतवार देहट आ दहिभतवार बेहट। तकरा बाद आठम मूल छतिवन। छतिवनसँ छतिवने छतिवन, छतिवने छतौनी आ छतिवने बलभद्रपुर। तऽ एहि छतिवनमे सँ 3टा एकर शाखा निकललै। तकरा बाद अगिला मूल सिंहासम। सिंहासममे सिंहासमे पनौद, सिंहासमे खोइर, सिंहासमे सिंहासम। अगिला मूल अछि अनरिया। आब अनरियासँ अनरिये नगुनिया, अनरिये नेहरा, अनरिये पीड़ापुर। तकरा बाद अगिला 11 मूल अछि परिसरा। आब परिसरा कोन तरहे विस्तार भेलै। परिसरे सहुरी, परिसरे मलंगिया, परिसरे खांगुड़ और परिसरे महिषी। तकरा बाद अगिला मूल अबैत अछि भटौर। भटौरसँ भटौर रतनपुर, एकर बहुत विस्तार नहि भेलै। अगिला मूल अबैत अछि तिलै। तिलैसँ जे छै से तिलैवार ब्रह्मपुर, तिलैवार रतनपुर, तिलैवार धर्मपुर। एहि तरहें तिलैवार मूल समाप्त। अगिला मूल अछि करमहा। करमहासँ करमहे अहपुर, करमहे बघौत, करमहे शिवराम और करमहे बाक। तकरा बाद अगिला मूल गंगौर। गंगौरसँ गंगौरे पौनद, और गंगौरे अहियारी। अगिला मूल दिस हमरा सब चली। 16हम मूल अइ ननौतीवार महुआ। 17हम अइ तलहनपुरिये। आब तलहनपुरिये में दूटा विस्तार भेलैए, तलहनपुरिये सुढ़नी और तलहनपुरिये कटहारा। 18हम में अबैत अछि महुए महाव। 19 में करियने करियन। 20 में महवारे माउ बेहट। 21 में लगरदहे दहौरा। 22 में सकरीवार छाउन। 23 में जगुगाम अबैत अछि। आब जगुगामसँ जगुगामे लोहना, जगुगामे अंदौली, जगुगामे सकरी ओहिमे होइत भेलै। तकरा बाद 24 में तपनपुर अबैत अछि। आब तपनपुरिये के विस्तार देखल जाय, तपनपुरिये खनाम, तपनपुरिये सोलहन्नी। 25म मूल पंडुलवार अबैत अछि, जाहिमे पंडुलवार तारालाही और पंडुलवार कटराम अबैत अछि। 26 में घोसियाम अबैत अछि। आब घोसियाम जे छै से घोसियामे मझियाम और घोसियामे सकरी होइत छै। 27 से उत्तमपुरिये ककरोल होइत अछि। 28 में ब्रह्मपुरिये ब्रह्मपुर होइत अछि। 29 में लगुरदहे दहौरा होइत अछि। 30 में मराढ़े होइत अछि। 31 में मछवाले होइत अछि। 32 में कोदरिये पचाढ़ी होइत अछि। 33 में सजुआरे होइत अछि। 34 करड़िये पड़रिये होइत अछि। 35 में करियने करियन होइत अछि। 36 में होहियारे विक्रमपुर होइत अछि। 37 में वनवासे होइत अछि। अगिला तपनपुरिये खनाम, परिसंडे नरौछ। 40 में शिम्बुनामे। 41 पगुलवार मोहरिये। 42 मराड़े। 43 बुधौरे पचाढ़ी। 44 वीरनामे। 45 में दीघो होइत अछि। आब दीघो के विस्तार केना भेलै, दिघबे कोकिलवार, दिघबे संदहपुर, दिघबे करमौली, दिघबे कनकौड़ा, दिघबे नगर, दिघबे पौनी, दिघबे सकरपुरा और दिघबे तिसुरी अबैत अछि। आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे ई वीडियो अपने लोकनिके बहुत पसंद आयत। भऽ सकै छै एहिमेसँ किछु त्रुटि भऽ सकैत छै। हम ई प्रमाण नहि दऽ रहल छी, प्रमाणित नहि कऽ सकै छी जे एहिमे 100% जे छै से शुद्धता हेतै। मतलब कोशिश हमरा सबके ई रहल है जे 100% चीजके लऽ कऽ आयल जाय। अगर किताबमे कतहु टाइपिंग मिसप्रिंट रहल हेतै तकरो हमरा सब भरसक कोशिश केलहुँ हेँ जे ओकर त्रुटिके दूर करी। मुदा जे केओ पंजीकार लोकनि हेता, जँ देख रहल हेथिन तऽ हुनका सबसँ या जे जानकार सब छथि हुनका सबसँ करबद्ध जे छै से हमर टीम ई आग्रह करैत छनि जे एहि वीडियोके विवेचना कयल जाय, एहिपर परिचर्चा होय, एहिपर शोध होय और निश्चित रूपसँ जे छै से ताहिके बाद लोकमे ई चीज अतै, लोकमे आलोक हेतै। आइ जे शाण्डिल्य गोत्रके जे युवा सब छथि या जे नहियो छथि शाण्डिल्य गोत्रके युवा सब, हुनका सबके कमसँ कम ई चीज पता चलतनि जे शाण्डिल्य गोत्रमे कतेक मूल होइत छै। अहिना हमरा सब कश्यप दिस जायब, वत्स जायब, सावर्ण जायब, पराशर जायब, भारद्वाज जायब, जतेक गोत्र छै तकरा पर हमरा सब विस्तारसँ बातचीत करब ताकि एकर डिजिटाइजेशन होय, लोकमे ई चीज जाय और सब कमसँ कम बच्चा या जे अभिभावक छथि, बहुत अभिभावको गोत्र मूलसँ परिचित नहि छथि, बहुत गोटा सिर्फ अपना गोत्रसँ परिचित छथि, तऽ हुनकामे ई चीज जानि ओ सब देखथिन जे हमर वंशज कतऽ, हमर पुरखा कतऽ। तऽ तैँ उम्मीद करै छी जे ई वीडियो अपने लोकनिक लेल, सम्पूर्ण मिथिलाके लेल, सम्पूर्ण समाजके लेल बहुत उपयोगी हैत। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।